आइए आइए अबैत क्लाम दै छी अहाँ। ओना थोड़ी होइ, जखनी फोन केली तखन तऽ चलि अयबै। अबैत रहै छै तऽ साफ अहाँ टोलके जे बुढ़वा सब है, अड़ोसिया पड़ोसिया सब, से सार सब तकैत रहै। आ तब जे कहूँ चलिओ एली ओकरा सबके नानि कऽ, तऽ अहाँके ननैद रहैए अङ्गनामे, ताहि दुआरे हमरा आबऽमे ओ लगैत रहैए। तुम अपन ननैद के बाहर पठा दै छी तब ने आके बोलै छी भेंट करला, तऽ थोड़ी ने बोलैती हम। ए बहरा गेल है ये? हाँ। तब ने देखै छियै कि कनि लग लग मे बैठू ने, आ आ तब कैला घूंघट लै छी झुटैके? रह ने दियौ, रह दियौ। ए तब कहिया पठात पैसा घरवाला? घूमू ले जेबै ने फेर। पठैते आब तऽ चलब घूमे ला दुनू के। गुटको खाय ला पैसा नहीं रहि गेल आब। देखियौ क्या है, वही दुआरे नहि अबैत रहै, गुस्सा होइत रहै। ई सौतीन से कला चलि गेलै, ई कथी को काम करे में एकरा दिन मन नहीं लगे बुझली। पठाओ ने, पठाओ ने। क्या? जल्दी पठाओ। चल अब की गेलै नहि चाय। ये आंसू के मन नहीं लगे चोरी में। कैला से हम खेल कूद के चलि अयलियै। आय खेल कूद करे गेल छलै, दुनू के काम करे गेल छलै। आय काम से? कोन काम से छली पठैने? दिमाग नहीं कुट कुट बिना आंसू के नहीं कहै छलै साग तोड़ेला। ए साग तोरा कहने छलियै? हां। बिसरि गेलियै, आब कनि पानि पी कऽ तब जेबी। जाओ ने चौरी में पानि पी लेब। कैला ये नहि पानि पिए सकै छी से? जाओ तऽ पी लेब। सौ चल, बेसी सौतीन सौतीन नहि करू। जाओ ने ये मर्दान मीच कना भीतर ये, जाओ ने भीतर जो ना यारे सब दिन से कत से चलि एली। जो बहिन पानि लाग हो। के छ हो? कला तू आबैत रहे हमरा घरे जमै ना? आइ कथी भेल? केना कर छी तोरा? ए लाउ ने, बैठू ने अहाँ। देखियौ हे, अहाँके घरवला कहने छलै से जाकऽ हाल समाचार बुझि लै लए। हां। तऽ ठीके लिए ने, तऽ आब हम जाइ छी। आइ दिमाग नहि लगौ तो पहिने आके भैया पटन छलै एकरा नहि आइ कोना के चलि एली? तऽ जमै दिना भैया पटबै है। ए बौआ, हम जाइ छी। तू ओना कैला बजै छै? तोहर भैया छलै हमरा पठौने से जाकऽ बुझियो गेलू से घरे पाइ ताइ है कि नहि। ए तऽ हमर भैया फोन पर बुझि सकै छलै नहि? दिमाग नहि के जब जो बन दे दो। ए ने आउ। गे दीदी, हमरा कथी बुझाया, ए मर्दाबा जोरे भौजी के चक्कर चल रही। हमरो तेहने बुझाइए गई। पानी कहाँ ले जोन लाग ना। उ मोटका ए बैठल छले तै पर हम देखे लगलियै। जोन लाग ना तऽ मुँह तकै छै आ चल खेत में सागो तोड़ के। ले हम जाइ छी। नहि खिसियाउ ना। खिसियाई वाला एहिमे बाते नहि बुझै छियै अहाँ। अहाँ कहैत रहै छी कि नहि है के घरमे, आ जहाँ घरे एली हम तहाँ चलि अबैत रहै ओ दुनू अहाँ। ये उ दुनू के त हम पठा देने छली चौरी में, हमरा कोन था कि उ दुनू चलि एते आइ। है चौरीमे आ चाँचरमे पठौलासँ नहि होत। हमर बात मानब अहाँ? कथी कहू? कतहु ओकरा मेहमानी पठा दियौ ने, जाहिसँ जाहिसँ रहतै 10 दिन 20 दिन वनडे, तऽ तब ने फ्रीसँ अपना सब घरमे रहब, बहरा घूमब। ए तऽ से बात है। हाँ। ये ओकरा पीयूसी हम पठा देबै होतै तऽ। स्कूल तिस्कुल जाइए कि नहि? ये अभी ओकरा सुनके छुट्टी है। हे तो छुट्टी है तऽ कैला रखने छै दुनूके एहि लए? हमर से गरिते छलै ओहि दुआरे रखने छलियै। हे हम छी ने अहाँ लग, रातिो रहब आ दिनोमे रहब। होते रहू ने तऽ हम पठा दै छी। कोनो विधि एकरा पठाउ, कहियो छुट्टी काटि के जेतै। ठीक है। हे बोलायब तऽ आबि के होतै होतै। देखी तू हमरा से बात लगेबे के के पहिने दुनू देख लग, दुनू एके बराबर नहीं पकड़। आ हम कहबो 3 2 1 गो स्टार्ट तो खाए लगला। 3 2 1 गो स्टार्ट। बौआ सलाई खाइ छियै? हम चले ने लगे ने। आइ ओना कहाँ धकुलै छियै? देखले छै हारे छै। नहि खाउ, रुकू तऽ तब खाइ बादमे। एगो बात कहै छी, फूफू घर जाय बात कहै छियै, फूफू घर जाय सुन कऽ कहै छी। हमरा नहि फूफू दिया बात। अहूँके नहि सुनैके? अहाँके नहि जाइके? हमरा नहि जाइके, हमर दीदी जाते तब जाबै। कि फूफू घर जाय ला कहै छी हम? फूफू घर कहै छी जाय ला, हम जबै। तऽ लाइ बंद करू ने कि खाइते रहि जेबै? छोड़ि दियौ, मौसी के जीते दियौ। ए सुन कथी कहली अहाँ? सुन के स्कूल अभी छुट्टी है ना? हाँ। कई दिन के? 10 15 दिन के ना छुट्टी। 10 15 दिन के? तऽ ताले अहाँ दुनू चलि जाउ ने फूफू घरे। हाँ हम जब चल ना दीदी गए। हम नहीं जब हमरा जाके नहीं मन करे हवा। चल ना। नहीं जब कछु त नहीं सुन छी। हमरा बहुत अच्छा कमा फूफे ने कि फूफा होतै पैसा पठैनी त कब कपड़ा किन दी अहाँ दुनू के लागे हमरो ला कब किन दिए जाओ ना किन दिए। कैला से हमरा पेन्हा लागे नहीं हवा से। आइए अहाँ पहिले कथी सिखै छी कहू त पहिने असगरते ह फूफू जाके काम धाम कऽ देबै त नहि उताले छुट्टी होत। कैला से उ नहीं कर सके है। दीदी चल ना। नहीं जेबे हम। है एकरा जाके मन त अहाँ नहि जेबै एकरा जोरे असगरते जीत बच्चा। दीदी चल ना। होते चल जेबी। हाँ जाओ कपड़ा हमरा पैक करू। अभी जेबी से तो कभी चेरमा दिन है। चल चा जाओ कपड़ा जाते हो सब बढ़िया से धो लियो। तो या कही आब तो बात मान गेलै आब हमरा भेटे में उठि जेतै असगरते रहबै घरे जेना मन तेना भेटबै छत में भेट लेबै घर में भेट लेबै अंगना में भेट लेबै चौरी में भेट लेबै। आब भेलै ए जल्दी जल्दी कपड़ा सैतू ना होतै लू सैत लेब त हमरा कहब तले हम जाइ छी भैया जरे बतियाइला। कते मरखा भैंसी भऽ गेल छै ई मर्दबा छलै तऽ कुटियो सानी लगबै छलै हम डराइते कुटी सानी लगबैत रहै छियै। कते मरखा भऽ गेल छै एहने रहतौ ने छिछा बिछा मारबै हमरा तऽ हम बेचे देबो। दिमाग खराब कऽ के रख दे हमरा बुझाइ है एते ने किने वाला तऽ कहते बेचे देबो। के माय गे आइ गे भतीजी तू सब आइ गे फोनो नहि केले चले ला गे की कहियो आबऽ के मन नहीं छल तैयो जबरदस्ती भौजी पठैलक। जबरदस्ती गे हमरा आबे के मन छल तू नहीं अभी छल एतरा आबे के मन छल। गे दीदी ई ने बुझै धिया पुता है बुढ़िया तू तऽ बुढ़िया भऽ गेला कथी ने बुझै गे। देखी एकरा भौजी जखन ते कहलकै हाँ जाओ आ ई कथी के बोलू हाँ हम जइबे त जइबे। आ ई आ तोरा कैला नहीं आबे के मन छल तक मतलब तू दीदी साहब प्यार नहीं कर छे ने गे कनिएटा छले त आबे कूद कूद के आय बपैया जोरे। नहीं से बात नहीं हम तोरा से प्यार करै छियौ। हां त करै छे त कैला नहीं अबै छले से बात कह। देखी दीदी सुन पहले हमर बात गौर से सुनियो गे भतीजी हमरा बुझाय आब तू जुआन भ गेला तोहर बियाह करऽ पड़ते आब। हमने बियाह करबे। कैला नहीं करबे हैं बेटा अच्छा जे घर में रहबे। गे पहले हमर बात सुनबे। कह न कह। देखी भौजी हाँ जम्मे ना कोन कोन मर्दबा के बोलबै आ कह बोलू से भैया पठैने है केना पैसा घटलै आ या कि नहीं घटलै घर के पूछे ला अबै ह मर्दबा। ई बात त भैया फोनो से बुझ सकै छल नै। हाँ से तऽ बुझ सकै छलै आगे केओ मर्दबा आबै से नहि चुनी चिन्है छै तू। अंठिया मर्दबा है आ सब दिन अबै है हमरा आर के खेले ला पठा दे है तब अबै है। खेले ला पठा दे हो तब अबै है। हाँ नहीं चिन्ह पबै छी। अंठिया मर्दबा आबै है। हाँ गे भतीजी। हाँ ये अबित रही है क्या आइए तऽ तू सब कुछो नहि कहै छा आँय। अब हम आर कहली तऽ हमरा आर के डांट के भगा दै है। गे भतीजी ना सुन उ घर के मलकाइन भ गेलै गिरथाइन भ गेलै उ राज करे है आ छोरा मर्दबा के घर में ढुकबै है ने त ठीक है चल ओकरा आइ सबक सिखबै छै। भतीजी गे तोरा रहे के मन हो ने त तू हमरा ल रह आ तोरा चल हम the अबै छियो आ तू उहे घर में रहिय जो भतीजी जो तू घर में जोत रहिय एकरा बैग the they कपड़ा लत्ता तोरा घरो में होतौ ने ले ले भतीजी ले एमे हमरो कपड़ा है। हां त चल तोरा घरो में होतौ ने आरो कपड़ा पिन्ही चल। घर के पूरा राज करे है कोई ई मौगिया खराब है हम कथी करब हम कोई हमरा कुछो कहबै तऽ हमरे और जाय लड़ि रहलै फिर एकर लोक नहीं देखे है एहन एहन मर्दा के सोच कऽ देते तो हम कथी करब। ए घरे में चाय आबै छी। हां जल्दी आओ ना बैठो ना। चल न घर में। घरे में तो कहलियै अहाँ के पड़ोसी एकटा मौगी नहीं हला मुखर के से देख लेलक। देख लेलकै ए छोड़ू न उ सौतीन देखे कथी करते आई। हाँ ओना हम गेट सटा देलियै तो सटा देल चलू भीतरी बात कर छी। भीतरी अहाँ के ननद चलि गेल। चलि गेल उ से दीदी घरे फूफू घरे दुनू के दुनू के पठा देले। हाँ कहली त ए दुनू छै बाप कोन जरूरी है आप तो पूरे अंगना घर सब तो अपने दुनू गोरा के केना। हां ठीक है ताले चाय ताय होती तो ठीक रहते। अबै छी हम चाय लेके त बैठू ने। हैं चाय लेके हम चाय बैठू। चाय बनेबै अंडा नहीं छै रखने घरे। नहीं नहीं हाँ अंडा ओना आमलेट खाए के मन छलै। ऐसा नहीं तो नहीं कोनो बात चाइयो पी लेबै त भरे दो बार चाहिए बना। देखी ई हमर कमर दबा ई हो देखी तू ए घर के मालिक है ना मालिक ए मालिक है ना। चक्कर जका चलि ए हमरा आर के देख के चक्कर चलि आयल हमरा आर के देख के के है चाय ई चाय अथी अथी कत के क- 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 कथी कथी बात लो लिया एकर बात ए, ए, सुनू अहाँ सब ओते गलत नहि सोचू हाँ के। नहीं सोचे छियै मतलब एकर हम मौसा के सारहू के दोस्त के बेटा भेलिए ए ओते दूर के रिश्ता है ओते दूर के मौसा के सारहू के दोस्त के बेटा भेलिए ए बहुते नजदीक के भऽ गेलै बहुते नजदीक के रिश्ता भऽ गेलै भाई भेलो शायद नहि भाई भाई आब भाई है पुछियो नहीं कथी करे ला आवे है भाई छो भाई भाई छी अहाँ कर आब अहें फरिया लियौ मौसा के सारहू के दोस्त के बेटा के भेलै से अहीं बात फरिया ए ओहि दिना तऽ कह भैया पठेने है हाँ है तऽ ओहि दिना कहने रहू तोर भैया तब नहि आयल रहियै एगो दिना भैया कनी बा हमर भतीजा से बात करा त फोन लगबे त बुआ पे हाँ पूछ लियौ से फोन लगा अहाँ को वीडियो कॉल में देखा देब अहाँ ए, के चिन्ह हमरा अकेले हमरा तो तो चिन्हा जानी छिपते रे रे बा जन्मल कत कहां से चल आयल छै खादुन चिन्ह नहीं है है, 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 ओते हल्ला भाई नहीं कथी करना। हल्ला नहीं कर दे उ बोलौलक घर के मालकिन उ बोलौलक हमरा ए तू मलकाइन छै ई तो सही हां जे कहलकै से एकरा कहियौ है, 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 ओते हल्ला नहीं कर एकरो लाजो ना एकरो रे रे लाजो के छलु या अरे फुआ ओना के मार छै त मारतौ ने घर में जे घिने ना छै घिने ना जे छै नाम गाम घिने ना छै आय हमर भैया कहबै का छै आ तू तकर पुतोह नाम गाम घिनबै छै गे नाम गाम के छलो बोल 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 के छलो बोल अभी ई लाज लगे है हमर दुनू भतीजी के हमरा ले पठा देले फिर से तू घर में रहबे फिर से घर में रहबे मर्दबा के बजेबे भूलबे बे टोला में एली कोई अखनी कान नहीं दिया देलक बात कह के तौर कर देलक गई दीदी भैया के फोन लगा दियो हाँ लगो लगो अखनी एकरा अखनी बात कहै छै मोबाइल ला हे, दीदी हम तो गलती भए हम माफ कर दूं हे गलती भ गेलो आई कनी दिन सुना नहीं करब कनियो ला शरम हाव आय कनियो ला शरम हाव बे ककर कहाँ के जानवर आय तोरा बुद्धि नहीं हो तोरा पूजे तक घर छोड़ना हो केना के रखबे नहीं रखबे तो से कोनो मतलब नहीं हो आब नहीं केकरो बोलेबे हम नहीं नहीं बोलबे ओकरा से अखनी जे तोहरे एहन छिछा विचार रहतो अखनी दुईटा ननैद कुमार ह ओकरा पर कथी असर पड़तै कहते भौजाइ के देखना हो एहन करतूत तो ओहो सब ओहिने सीखना होतै से कहतै ताहि दुआरे हमरा भगबै छल गई दुनू गोरा के नहीं आब से नहीं करबो ना दीदी नहीं नहीं तोरा तोरा ओना छोड़े वाला नहीं है कहै छौ तोहर पढ़ाई छूट जतौ लेकिन तू घर से कतौ नहीं जिया बुझले कि नहीं नहीं पढ़ाई लिखाई खाई तोरा रहना पड़ते बहाना लगबै छलौ ये भुटकी जाओ न चौरी दिसन घुमि आउ न हार लागे हाँ। फिरी साग तोड़ लू गो कथी के खा लू गो हाँ, चौरिया दिसन पैसा तो मेला नहीं पठबै छलु या ओतो पठबै थतु हाँ, चाल छी छावी ने नहीं नहीं कहू ना के अथी के भतीजा के दीदी कैला नहीं कहबै कैला नहीं कहबै घर बर्बाद भऽ जेतै ओना में त से जो सोचाइ ओखनी घर बर्बाद भऽ जेतै त एको बेर न सोचल जे लबड़ी वाला जे चाइल है तकरा सुधार लै छी जे नहीं करब अखनी त कोई नहीं जानने है त लेकिन जना देला पूरे टोल में सब जाने हो जो गए मर जेतै नहीं ते चुरू पाइल लोके गछिया के बेटी नहीं त हमहूँ बुझै छी हमरा बुते गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै एकटा बात कहि दै छियौ आइ दिन के बाद एहन चाल छिछा रहतौ तऽ हम अपन भतीजो के कहब आ भतीजा से छोड़बा देबो बुझले कि नहि कुछो नहि भेल अखनी दोसर बियाह करा देबै होतै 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 करैया धचिया ही बेटे जो जो चाय दे बना नाश्तो बना खैबै तऽ जेबै ओते बजले तऽ खैते नहि तोरा बीपी लह भऽ जाय बैठ ना भतीजी गए हाँ। हाँ सुन एक गिलास पानि में कनि नून धकला बजलियो से कनि चक्कर दैया ए लग दै छी एहने एहने मौगी गाम घिना दे है परिवार के नाश कऽ दे है तहने ही नाश करे में लागल छ आरो तोरी।